मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि श्री राजकमल चौधरी जी, कालजयी रचनाकार छथि। हिनकर रचना सब अहाँ सबके पसिन पड़ैए। अखन हम निरन्तर हिनकर रचना राखि रहल छी। तऽ रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ आइ जे हम हिनकर रचना राखि रहल छी, एहि रचनाके शीर्षक छै अन्हारे अन्हार। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना, रचनाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। मधुसूदन घुरि कऽ अयलाह तऽ एक मिनट सीढ़ी लग ठाढ़ भऽ गेलाह। मूड़ी निहुरौने, आँखिमे जेना आब इजोत नहि, कारी सियाह भेल छनि मुँह। मधुसूदन सीढ़ीक कातमे टीनक प्लेटपर लागल अपन नाम मधुसूदन मिश्र पढ़लनि आ सोझे अपन कोठलीमे चल गेलाह। केबाड़े लग एकटा टूलपर बैसल छलीह सगुन। शकुन देबालमे पीठ सटौने, आँखि मुनने पाथरक सिलौट भेल मधुसूदन शकुनकेँ नहि देखि सकलाह। अन्हारक दुआरे नहि, साँझक अन्हारक दुआरे नहि, अपन मोन, अपन आत्मा, अपना अस्तित्वक दुआरे, जाहिमे चारू कात अन्हारे अन्हार रहि गेल छलनि। अन्हार रहि गेल छनि, एकान्त भय, करुणा, मिथ्या, अपवाद, लांछना, सर्पदंश, आगि बिलाइ, मृत्युक भयावह स्मृति रहि गेल छनि। नहि रहि भेल गेली मात्र एक गिरिजा। नहि रहि गेली तऽ मात्र एक गिरिजा। गिरिजा मधुसूदनक पत्नी। हँ, आइ भोरमे एसगरे गंगा स्नान करऽ चल गेल छली। मधुसूदन जगले छलाह। गिरिजा प्रणाम केलथिन आ लगमे आबि कऽ कहलथिन जे हम जाइ छी, गंगामे डूबि कऽ मरि जायब। ई सब हमरा देखल नहि जाइत अछि। मधुसूदन जगले छलाह, मुदा आँखिमे तन्द्रा छलनि। रातुक जगरनाक कारणे थाकल झमारल छलाह। करोट फेर कऽ सुति रहलाह। गिरिजा हँसी करैत छथि, आत्महत्या नहि करती, एसगरे नहि जेती, शगुनके शकुनके अथवा खबासनी सुगियाके अपना अथवा अपना देअर चंद्रभूषणके संग कऽ लेती। आइ धरि एसगरे कहियो नहि गेल छली छथि, आइयो नहि जेती। दुख छनि, भ्रम छनि, मोनक कोनो नुकायल दोगमे एहि बातक पीड़ा छनि जे शकुन हुनकासँ बेसी बुझनुक छनि, बेसी सुन्नरि, बेसी पढ़ल लिखल, बेसी श्रृंगार पटार जानऽवाली छथि। तऽ ई सभटा पीड़ा, भ्रम, दुख नहुए नहुए मेटा जेतनि। गिरजा गिरजे रहती, मरती नहि, बताहि नहि बनती। मधुसूदन बाँहि आगू बढ़ा गिरिजाकेँ चौकीक कोरपर बैसा लेलनि। बजला, संजयकेँ हमरा लग दऽ जाउ आ कनियाँक संग गंगा स्नान कऽ आउ। अहाँ आयब तखने हम चाह पीब। तखन एक नीन आर मारि लैत छी। बाँहिक बन्धन तोड़ि कऽ गिरिजा चल गेली। 3 बरखक बच्चा शकुन आ चंद्रभूषणक संग दोसर कोठलीमे सूतल रहए। गिरिजा चल गेली एसगरे, ककरो संग नहि केलखिन। स्नानक उपरान्त पहिरबाक लेल साड़ी धरि नहि लऽ गेली, साड़ियो नहि लऽ गेलखिन। भोर दुपहर भेल, दुपहर साँझ भेल, 3 बाजल, 4 बाजि गेल। चंद्रभूषण दरभंगा घाटसँ रानी घाट धरि ताकि अयला। टोल पड़ोसमे, संगी सम्बन्धीमे सभ ठाम पुछारी कऽ अयला, कतहु अता पता नहि। गिरिजा कोन ठाम कोनो ठाम नहि छथि। कृष्णा घाटक सीढ़ी पर बैस कऽ बेलपात बेचऽवाली बूढ़ी मधुसूदनके कहलकनि जे 23-24 बरखक एकटा स्त्री उज्जर फर्जी साड़ी पहिरने, हरियर रंगक आङी, बड्ड पैघ पैघ आँखि, देखबा सुनबामे ततेक सुन्नरि नहि, भोरमे घंटा भरि घाट पर एसगरे ठाढ़ि छलीह, संगमे केओ नहि छलनि। हमरा मोन नहि अछि ओ नहयबाक लेल आयल छलीह कि बिन नहेने घुरि गेलीह। थानामे रिपोर्ट लिखा कऽ मधुसूदन बासा घुरि घुरि अयलाह। चंद्रभूषण एखन धरि नहि आयल छथि। अपन भाउजक प्रति भूषणके अगाध भक्ति, अगाध सिनेह छनि भाउजक प्रति आ मधुसूदनक प्रति। मुदा एम्हर किछु दिनसँ 4 व्यक्ति आ 3 बरखक संजयके एहि छोट परिवारमे बिहाड़ि बसात आबि गेल छल। भूषण गाम गेल छलाह आ 3 मास पहिने अपन स्त्रीके संग लेने आयल छलाह। शकुन मैट्रिक धरि पढ़ल छथि आ गप-सपमे लोककेँ प्रसन्न रखबामे, साज श्रृंगार करबामे पटु छथि। चंद्रभूषण पहिने हाई स्कूलमे शिक्षक छलाह। एम्हर 1 वर्षसँ जेठ भाय लग पटनामे बैसि कऽ नौकरी ताकि रहल छथि। नौकरी नहि भेटैत छनि। डेरा पर बैसल रहैत छथि। भौजीसँ, पत्नीसँ अथवा संजयसँ गप्प करैत छथि। आर करबे की करताह? मधुसूदन पटना सचिवालयमे काज करैत छथि। आब 125 टाका भेटैत छनि। 10 बजे भोरमे जाइ छथि, ठीक 5:15 बजे घुरि अबै छथि। शकुन चाह बनाके राखि जाइ छथिन। मधुसूदन कहै छै जे वाह, एहन स्वादिष्ट चाह आर केओ नहि बना सकैत अछि, कोनो होटलोवलाके नहि पार लगतै। शकुन अल्प वयसक युवती छथि, स्वभावमे स्फूर्ति छनि, सज्जल आ चंचलता। जेठ जनक प्रशंसा सुनि लजा जाइत छथि, लजाके हँसि दैत छथि, हँसिकऽ पड़ा अबैत छथि। शकुनक बनावल चाह, शकुनक बनावल तर तरकारी आ शकुनक स्वभाव, शकुनक चरित्र मधुसूदनके बड़ पसिन्न छनि। गिरिजासँ शकुनक प्रशंसा करै छथिन, कहै छथिन जे हमर विचार अछि कनिया मगध महिला कॉलेजमे कनियाके नाम लिखा बी ए पास कऽ लेती तऽ कोनो इसकुलमे काज भेट जेतनि कनियाके। गिरिजा मिथिलाके ग्राम वधू छथि जे मधुसूदनके घरवाली छथिन। ई सब गप अधलाह लगै छनि हुनका, ई सब गप अधलाह लगै छनि। एक दिन मधुसूदन आ चंद्रभूषणके सोझेमे शकुन गीत गबैत छली, माधव हम परिणाम निराशा। गीत सुनिकऽ मधुसूदनक ठहाका सुनिकऽ, शकुनक गप सुनिकऽ गिरिजाके देहमे जेना धधरा उठऽ लगैत छनि। भनसा घरमे एसगरे बैसल छथि। खबासिन सुगिया आबिकऽ फुसफुसाइत कहै छनि जे एहन अजगुत कोनो दिन नहि देखलहुँ मलिकानि। बड़का मालिक आ छोटकी कनियाँ एके चौकीपर बैसल छथिन आ छोटका मालिक कुर्सीपर बैसल तमाशा देख रहल छथिन। देखियौ, भ्रम इएह छियै आ भ्रम कहियौ, पाप कहियौ, जे भी कहियौ, घरमे एहन तरहके वातावरण जखन बनै छै तऽ अनिष्टे होइ छै। सएह भेलै हँ एहि परिवारमे। दूटा कोठली, एकटा ओसारा, एकटा भनसाघर, 3 बरखक एकटा बच्चा, एकटा युवती, एकटा अधवयसू खवासनी आ भाय। एहि छोट छिन परिवारमे परिवारक सुख शान्तिमे आगि लागि जाइत अछि। गिरिजा भोरमे गंगा स्नान लेल जाइत छथि, साँझ धरि घुरि कऽ अबैत नहि छथि। चंद्रभूषण बताह भेल गंगा कात स्टेशन पर, बाजारमे, गली गलियारीमे अपना भाउजके तकैत आन्हर कुकुर जकाँ बौआ रहल छथि। मधुसूदन थानामे रिपोर्ट लिखा कऽ घुरि आयल छथि आ कोठलीमे काठक खाम बनल ठाढ़ भेल छथि। चौकी पर एक कातमे बच्चा सुतल अछि, कनैत कनैत सुति रहल अछि। ओसार पर देवाल पर देवालमे लागल शकुन टूल पर बैसल छथि, सुखायल, भयभीत, बताहि भेल। किछु कालक बाद शकुनके होश होइत छनि। उठि कऽ मधुसूदनके कोठलीमे अबैत छथि। चारू कात अन्हार अछि। मधुसूदन कोठलीके बिजली नहि जरौने छथि। इजोतक कोनो काजे नहि। गिरिजा नहि छथि, केओ नहि अछि। बच्चा सुतल अछि। पड़ोसियाक घरमे रेडियो बाजि रहल अछि। सड़क पर लोकक भीड़ भड़क्का, सड़क पर हाट बाजार, सड़क पर जीवन आ इजोत आ सौन्दर्य आ हर्ष उल्लास एहिठाम नहि। एहिठाम एहि अन्हार घरमे केवल मृत्युक भयावह छाया, अन्हारे अन्हार। एहि अन्हार घरमे एकटा बताह पुरुष आ एकटा बताहि स्त्री, मधुसूदन आ शकुन, शकुन आ मधुसूदन, आ दुनू दिस भूकम्प भऽ रहल अछि, आगि लागि रहल अछि। हमसभ सब किछु जरि गेल अछि आ बचि गेल छल सेहो सुड्डाह भऽ रहल अछि। माधव हम परिणाम निराश, माधव हम परिणाम निराश। शकुन, अहाँके कोनो दोख नहि। गिरिजा गंगामे डूबि कऽ मरि गेली, एहिमे अहाँके कोनो दोख नहि। शकुनक दिस बिन तकने मधुसूदन बजैत छथि। शकुन किछु बाजऽ चाहैत छथि, मुदा ठोरमे बकार नहि फुटैत छनि। ठोर जेना लोहाक तारसँ सीब देल गेल हो। शकुन कानऽ चाहैत छथि, मुदा आँखिमे आगि छनि, ज्वाला छनि, नोर नहि। सबटा भोरसँ कनैत कनैत बच्चाके चुप करबैत करबैत सुखा गेल छनि। दुपहरमे सुगिया आयल छलनि। आबि कऽ शकुनके कहने छलनि जे अहीँके दुआरे बड़की बहुआ सिंह गंगामे डूबि कऽ मरि गेली। शरम नहि अबैए अहाँके? अहाँके बड़का मालिक एतेक मानै छथि, अहीँके हाथे चाह पीबै छथि, अहीँके परसल भोजन करै छथि, से बड़की कनिआँके नीक नहि लगलनि, ओ चलि गेली। तऽ आब अहाँ राज करू, दुनू भायके गीत गाबि गाबि कऽ सुनाउ आ दुनू भायके सुख दियौन। अहाँ तऽ कलंकिनी थिक छी। खबासिनीक गप सुनि कऽ शकुन कोनो उत्तर नहि देने छलखिन। एतेक दिनमे आइ पहिल बेर बुझबामे आयल छलनि जे जेठ जनक लेल चाह बनायब, गीत गायब, गीत गायब, हँसब बाजब पाप थिक, अपराध थिक, एहन कुकर्म थिक जकरा कारणे बहिन दाइ गंगामे डूबि सकैत छथि। पहिल बेर ई बुझबामे अयलनि जे अयलनि पहिल बेर ई बुझबामे अयलनि जे चंद्रभूषण नौकरी नहि करैत छथि, एको पाइ नहि कमाइत छथि आ पत्नीक संग जेठ भाइक पर आश्रित छथिन। परिवारक मालिक, कर्ता धर्ता, प्रतिपालक छथिन मधुसूदन आ चंद्रभूषण, गिरजा, शकुन, संजय, सुगिया सब हुनकर आश्रित अछि। सुगिया चल गेल। शगुन संजयके प्रताड़ित एसगरे रहि गेली। आब संजय सुतल अछि आ अन्हार घरमे ठाढ़ भेल मधुसूदन कहि रहल छथि, अहाँके कोनो दोख नहि, अहाँके कोनो दोख नहि, गिरिजा बताहि भऽ गेल छली तैँ गङ्गामे डूबि कऽ मरि गेली। पुरुष हृदय कखनो कखनो जहन एहन तरहके स्थिति बनै छै तऽ ओहि कालमे कहि सकै छियै जे बताह बताह हृदय भए जाइ छै। मधुसूदन चुप भऽ गेला। बिजली जरेबाक लेल देवाल दिस आगू बढ़ला। अन्हारक अन्हारक काज नहि, अन्हारक कोनो काज नहि, मुदा शकुन लग जा कऽ देवाल दिस बढ़ल। मधुसूदनक हाथ आगाँ दऽ कऽ स्विच पर हाथ धयलनि। हाथ हाथ धयनहि बजली, इजोत नहि करू, अन्हारे रहऽ दियौ। हमरा इजोत नहि चाही, हमरा माहुर चाही। हमहूँ मरि जायब, हमरा माहुर खुआ दिअ, हमहूँ मरि जायब। आत्मग्लानि भेलै एकरो शकुनोके। मधुसूदनके बुझबामे आबि गेलनि जे आब एहि घरमे, एहि परिवारमे, एहि जीवनमे कहियो इजोत नहि हैत, अन्हारे अन्हार रहत आ सौँसे जीवनमे माहुरक ज्वाला पसरल रहत। जीवन ई अभिशप्त भऽ गेल आ एहि जीवनमे कहियो इजोत नहि हेतै।